गे माय गे माय, हमर डॉक्टर के बुला चलू ना। अरे बाप रे बाप। गे बड़ टाइट हो गए। बजर खसो, बजर खसो, तोरा तोरा कुछ डॉक्टर के बुला चले ले। हाँ, नहीं, अच्छा ठीक हो, ल चले छो विनोदवा छाड़ा लंग तोरा। अभी तक बुझा है बाहर से आबे में बड़ी टाइम लगते, तब हम खा ले छो, बड़ जोर से भूख लागल। कते देर बैठबे हम हुनका आशा में, कखन एते नहीं एते, कखन खाते से अच्छा है कि हम खा ले छी। एतबी सब्जी बनेलियै, एतबी सब्जी हम पुरबो नहि करतै, केना खेतै? से खा लै छियै, ओकर बाद बुझल जेतै, फेर बना देबै। कहैत रहै छियै कि हमरा पहिले भरि पेट खा दिअ, तकर बाद अहाँ कतहु जायब, तऽ नहि हमरा नहि खाइ तऽ पहिले भागि जेतै। तऽ आइ हम खा लै छी आरामसँ, एतै जखन कखन एतै नहि एतै, अपन खेने पीने रहब। लागि रहल है, देखते तऽ कतौ चोरा चोरा कऽ मुर्गी भोरे भोरे खाने खाए। एते देर भऽ गेल, अभी तक एलखिन हन ने। कोनो बात नहि छै, नहि आबै दियौ। हमरा से खाय लेबै, एहिके बादे अपन एतै, अपन खेतै अकेले बैस कऽ। एते जल्दी जल्दी हम खेबै तऽ लागे ऊपरे चलि जेबै। आब आराम आराम से खाइ छै। आब तऽ कनिये खाइ छै, आब तऽ कनिये बचलै। खाना पीना खा लेलियै, कते देर भऽ गेलै, कखन एते खेल से नहि जानि। आबि गेलहुँ हम। आबि गेलियै? आ बड़ थाकि गेली काम करैत करैत। अरे वाह, ई प्रिया की भेलै? प्रिया हमरा नहि पता कतऽ है प्रिया से। केन बैठे दो ना हमरा, हम थकि बैठू गेली। ना। बड़ कियारी बनाबैत बनाबैत बड़ थकि गेली हम। हमरा अपने बड़ जोर से भूख लागल ये। भूख ही तऽ खाली भूख भूख भूख, खाली भूख। एकरा खाली भगवान खाली खाही वाला पेट देने है कल, खाली भूख। तो भरि दिन भरा खाली पेट दे सबके, तो भगवान खाइए वाला पेट दे आय। एहनो कहीं पेट के लोग के ककरो तो कहाँ खेलिए ना अभी तक खाना? ये भूखले छे, खाना न आबि के बैसल छलिए अहाँ के इंतजार कर। भरि दिन भरात में 20 बेर खाइ छी कि 30 बेर खाइ छी, जे कोई ठिकाने नहीं रह अहाँके। अहाँ देखै छी, अहाँ जखन आबि जाउ तऽ अहाँ से मांगि के खाना खाइ छी अहाँ। अखनो तऽ बुझाया कि खाने खेली हन अहाँ। नहि, हम खाना नहि खेलिए। केना है देखियो। नहि यो, देखियौ। पहिले से छिटल देखै छै। पहचान, ई पहचान है कि नहि कहै छ? अखनी तक हम भूखले कियारी बना के एली हनी 10 बजे तक। हमरा खाना आ निकाल ई मौगी हमर कोनो वैल्यू नहि, ई अपने हुरि लेलक। आब ई तऽ 4 बेर हुरि लेने होतै भिनसर से। 10 बेर हुरि लेलियै। तब कथी कोई 10 बेर हुरि लेने होतै, कोई ठीक है? हमारा खाना होतै कि नहीं होतै बचल? You खाना बहुते है, पहले हमरा खाना दिया। अरे हम थक गेली, लेकिन बैठू दिअ ने, फेर खेबै अहाँ अखनी। ई खाय के निशानी नहीं बुझाय है। ई देखियो तऽ अहाँ चोरा के अखन बुझाय। अहाँ देबै कि नहीं देबै से बताओ। अखन बुझाय कहाँ टटके खेबे केली हन चट्टे। ठीक छै तऽ नहीं देखा तऽ बैसल। आज नहीं नहीं, ये ये हे दै छियै, हे परेश के दै छी, की करबै अब? कन्है तो है तो घर वाली है ना, जे होते से देखल जेतै। आब तऽ भोगही के है। मौगी खेलक हन अखन ते एकदम सहजते टटका है, टटका गिरेलक हन ते टटका ऐठा। तऽ आह, कहल तऽ करही पड़तै। मौगी खिया दै छियै, हमरा तऽ जे होतै से होतै। हम 12 बजे तक भूखले रही आ चाहे जेना है। मौगी तऽ अपने खाली पेट ही मौगी नहिते खाली खाय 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 पर लागल रहै दिन राति, आ हम हमरा खायके तऽ कनियो फिकिरिये नहि रहै एकरा। एहिमे तरकारी आह। अरे वाह, ई तऽ सबटा भातो निहटल है। ई मौगी हमरा बुझाइ 2 बेर खेलक हन कि 3 बेर खेलक हन, आ फेर खाला मांगे है। आ फेर ई एकरा जे दै छी तऽ हमरा हंडिये साफ है, हम कथी खायब हौ बा? अरे वाह, अच्छा नहीं होते तो हम बना लाब, हम अपना ला की करबै? दाइलो नहीं, दाइलो एक मिसिया सब ई मौगी चट कऽ गेल है। आ तब हमरा ई खाना के फरमाइश करा एली हन खटि के, हम तऽ हमरा खाय ला दी। आ तब ई ऊपर से हमरे उल्टे कहे है खाय ला दै ला। आ है खाना है नहीं कुछो, सब चट कऽ गेल है। पानिओ लैए लै छियै डर से, नहीं तऽ कहीं खिसिया नहि जाए। आह, कहाँ गेलै? आ खाना परसि देलियै, खा लो ना। निकाल देलियै खाना? हाँ, हैया। हटू ना, हमरा बड़ी जोर से भूख लागल ये। यो हटू ना, बाद में पानि दे। अरे डर से हम अपन पानिओ के जोगाड़ पहिले कऽ रहल कोनो छी। हमरा दाँती व्यवस्था। थोड़ी लागि जायत। आ खाना कुछ है हैये नहि। आ नहि तब तऽ ओकर ठीका हम नहि ने लेने ठीक है, छियै। एते पूरा हंडी ओलैर के खा लेलकै हन पेट ये तऽ खाना फेंक देबै, बुझलियै कि नहि बुझलियै? कखन खाना हम खेलियै या? ओहिमे है कहाँ के मिसिया है? तऽ जतबे बनेबै ओतबे ने खाना रहतै। अच्छा, हम अपने बना लेबै, हम भाषण अपना करै खाय छी आबि कऽ। किया नहि खाना बनबैत रहै छै? तखन बैसल रहै छै एहिठमा। ला। ठीक है। आरो बा के हमरो ला एहिमे सरह देना, हंडी में भात नहीं है, सब यहाँ में पैसे ले कहलिए हम यहाँ में कन खा ले। चुपचाप खाइ दे, बुझलियै कि नहि बुझलियै? भचर भचर बहुते केलहुँ। आरो बा बुझाय हमारा नहीं छोड़ते ई मौगी। ई ई साफे पेट ही मौगी है, ई हमरा जिय नहीं देत। ई जे खाना हम नहीं रहै छी सब खा जाइ है, जे खाना नहीं रहै छी हम ई अपना बनाबै है तैयो हम बनाबै छी तैयो सब इएह चाटि पोछि के खा जाइ है। माय गे my, यौ। की भेलै? पैर झुनझुना, कनि जाय दिअ ने। तोरी बहिनी। जल्दी जाय दिअ। तें कहै छलै फेकना छाड़ा जे हो हकरुआ भैया, धीरे धीरे यौ। पढ़ल लिखल पैरो तोड़ देतै। लड़की से बियाह नहीं करी ह, नहीं कर। आ तब जे है यौ हमरा जी रमन जे है अगुआ, यौ ओकरो नीक नहीं होय, अगुओ के सिया बेटा मरि जाए। हमरा एक मुनासिब बियाह नहीं बुझाए, मुनासिब कन्या नहीं बुझाए करत यौ है। की सुनाइ भेलो? नहि दै है? जाते तऽ छियै, एना कथी ला करै छै? एना कथी ला करै छै गे? पहिले अहाँ पैर छोड़ू। अरे बा गे, हम तऽ ये हम भात लेबै, पैर छोड़ू ना। अरे बा, आब गोर जाते छै तऽ भात लेबै। कते खे भात कते दिअ ने। खेबा गे? गे कते खेबा गे? एके मिसिया बचि गेलै एहिमे कनि गे। दियौ ने, खत्म भऽ गेलै सबटा। ले, सब उहिर ले तू ही। कनि आरो दियौ ना। ले ना, सब उहिर ले तू ही। आब रहलै कहाँ हमरा ले हौ बा। जल्दी दियौ, जल्दी छोड़ि दियौ। एहिमे पानि दिया, गिलास में लिया। अच्छा अच्छा, दै छियौ। आब आब तऽ बुझाइ लगै छै कि हँ, पेट भरलौ। हाँ, भरि गेलै। आ मन भरलौ कि आओर खायके मन करे हो? मन तऽ नहि भरलै हमरा। आब तऽ हमरा अपना ला बनाबही पड़तै। ओहिमे से कनि हमरो ला बना देबै तऽ। चल, ठीक हो, तोरो तोरो हिस्सा बना देबो ओहिमे। ठीक छै, ठीक है। अहाँ खाना अपन बना लेब, हम कनि जाइ छी आराम करै लेल। अरे पूरी तऽ बनायब, नहि तऽ हम भूखले रहब। अरे भाई, मौगी ई थरियो ऐठे छोड़ि देलक हियाँ पर। अरे तोरी के, पहिलहु से खेने है, जियान केने है ना, थरियो निशानी। गे, खाना बनि गेल, खाना बनि गेलो, और खेबे? खाना नहीं खेबे अभी, हम डॉक्टर न जेबे। हमर देखियो ना, पेट कते फूल गेल हन। कहै छलियौ तोरा दिन प्रतिदिन। देखो ना, अजीबे होइ छै मन। एना एना नहि, एना नहि खो, खेनाइ के हिसाब किताब राख। हमर दुनिया के धोइन ढेकार होइया, अजीबे सनक मोन करे लागल, कते खा लेलहुँ से। बाप रे। आब हमरा लागे हम जीवो नहि करबै यौ, हमर हे, डर तू लागे सुन, दुनिया सुन। के। बुझाइ डॉक्टर कथी सोचे जा बुझाइ हमेशा डॉक्टर। सोचते रहै छी। बुझाइ। गे माय, गे माय, हमर डॉक्टर के बुला चलू ना। अरे बाप रे बाप। गे, बड़ टाइट हो गए। बजर खसो, बजर खसो तोरा, तोरा कुछ डॉक्टर ने बुला चले ले। हाँ, नहीं, अच्छा ठीक हो, ल चले छो विनोदवा छाड़ा लंग तोरा। ला चल। एक नंबर डॉक्टर है उ। और ला चल ना तो। चल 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 चल। ये सुन तऽ ना। भूख रे, एक तऽ भूख लागल हमरा, भूख की यौ। की भेलो तोरा आब? कथी बनेलियन खाय ले? गे, हमरा खाय ला तोरा चिंता नहीं हो, तोरा फिर इहो हाल पर तोरा कनी अपने खा खाय के के- चिंता हो। खा के जतियै रहे डॉक्टर। खाइत खाइत मरे छै आ तैयो डॉक्टर हियाँ जे लऽ के तोरा जाइ छै, तऽ अखनो बेर तक तोरा खेनाइ खेनाइ के मन लगिते हो? आँय? ठीक है, चलू। छोड़ खेनाइ पिनाइ, चल डॉक्टर लग पहिले तू। माय गे माय, चप्पल आर के पहिले तो।